मुंह सुठवा के बैठल छी। कथी की भेल? सुन ना, लड़का वाला सब बात मान गेलो ग। ओकर भैया सब कथी कहलकै मिले ले। मिल कहलकै? हाँ। छाड़ा के कहियो भैना। आइए कहल के चल जल्दी। अरे बउआ। हाँ ठीक। कथी कहै छै? सुन ना बउआ रे। बोल। या तो हम घर में नहीं रहो, लड़का वाला बात मान गेली। हाँ। चल ना कनिका बात कऽ लै छियै, अनुसार के लागे बड़ टेंशन होइए। हे भगवान, तो उसको दिमाग खराब हो गेल हो जे पुलिस कभी तो चले तो आ पकड़ के लगा दुनू के। बउआ पुलिस ही औतै तऽ गोर पकड़बै, दाढ़ी पकड़बै, हमरा बेटी के बियाह हुआ चाही। हे बउआ, ए भाई लास्टे बेर हमरा सबके माफ कर दे। बेटी बियाह देख लेबै ने तऽ जेल में जिंदगियो भरि सरबै तऽ हमरा सबके कोनो टेंशन नहीं। बउआ रो कल जोड़े छी एते कैले आब तोहर दुख नहीं हरबू, लेकिन हमरा सबके मौका दे, बेटी के बियाह लबरे सपना सजौने रही बउआ रो। तोरा सब कथी बुझाइ हो हैं? तू सब नहियो रहबी ना तैयो अपना बहन के बियाह कर लेबी हम। नाटक करिए। कथी भेलै? केला एना बजै छियै? देखियो पुलिस कभी तो चले अतै घरे, एक आदमी के पकड़ा के लागी आय आ एहि टाइम में कहियै चलू बरतोहे में अनसा के लागी लड़का देखल। तऽ जइयौ ने तऽ की भऽ गेली? लास्टे बेर ही चलि जेबै, ओकरा सबके जाहे पड़तै जेल में। हम जेबै बउआ रो, जेले में जिंदगी बितेबो, लेकिन लास्ट इच्छा हमर पूरा कऽ दे बउआ। हंसो के कहने छलै लऽ के अबै लए, लड़का के दीदी आयल छै। ओकरा सब करे के मन न है, चार बेर देखता है लड़की के। कर दे बउआ रो, गोर पकड़ दे, कभी हमर बेटी के उद्धार कर दो। अच्छा चल चल, लास्ट बार, लास्ट बेर 10 के बाद मान छी। हंसा के हल्ला करी। हंसा रेडी भऽ जो। बेटी के लगिया जाओ ना। हंसा चल। कतऽ जाइ छी माय? देखलिए देखलिए शुभ काज में फेर टांग आर बचैलिए। ई दुश्मन है कतऽ से बसमतिया हमरा नजर में चलिए। तोरा एखनी नहीं गेल दूर की देश गेल। अरे माय, हम कहाँ कुछो कहलियै? देख छियै मुँह लगल बचैया। चुप रह तू। जब बुझाइ छ हम मसोमात छियै तऽ हम सब कतौ जाइ छी तऽ तू बीच में कला ठोकै छ। मनहूस चेहरा देखाबऽ लगैया, देखाबऽ लगैया हमरा। चुप, तोरा सबके याद ना कहियो नहीं सुधरतौ, कहियो नहीं सुधरतौ। ए ये कथी भऽ गेली मसमाती तऽ एकरा मुँह देखने तो सब जतरा बिगड़ जाय ना। ए अनसा तू कन जो कतौ नहीं जते, कतौ नहीं जते, तोर बियाह हम करबो। एक आदमी के पहले जेल पठा के तब तोर बियाह हम करबो, टेंशन नहीं ले। अरे भगना बाबू, अरे ये ना नहीं कर रे भगना बाबू। हे ना जे करबी तऽ फेला बात सबके पगड़ी नीचा गिर पड़तै। बउआ रौला से इच्छा पूरा कऽ दे। अपन मन के खुशी बुझै छी आ तू जे कुछो कहै छी बात टिका टिका के तो ओकर मन में कते तकलीफ होत होतै से बुझै छी तू? बुझि गेलियै, बुझि गेलियै। चुपचाप चल, बुझले? कन्या तू जा घर में, चल जा। जा सब बुझियो। एहिठाम कथी लए भैया आबे लागी? गे हाँ, हिय कहने है आवे लागी। ध्यान हो नहीं से अहिला से कहले आबे लागी। गे हाँ गे, अहिया कहने है आवे लागी। आयो भैया, भौजी के लगा लगा दल। गे हम कहाँ भगेलिए, वो अपने एक नंबर के छमछिकनी है, भाग गेले नहिरा भागत है। कहाँ न तू मारलो हो? के की कहियो हम मारलिए कि नहीं मारलिए, सुजन कहे बोलू तू मार के भगा दल हो, आ हमरा मालूमे न है हम केना मार देबे अपना घरवाली के। तो तू तो एक नंबर के भोला कर छी। के जान गेलिए कौन ओरिया देश में कहने है या वाला बुढ़वा। चल ना, उ तो अपने एक नंबर के महा भुलक्कर आदमी है, कथी की बजे से वो बिसर जाए है। हाँ तो ये ना नहीं हो जब बेटी के बियाह में लड़का के साथ ही अपने चलियो। आय हो चौड़ी चाचर में के बजब है, कोनो निक ठाम में कहितो आब। रे भकलोल, दिमाग नहीं हो तोरा। तू तो एक नंबर के छी, देखली ना घरे आयल छलो देखे ले तो का भूत लागि गेल छलो। हाँ। ताहि दुआरे कहलकै गाछी में भेटै छी। हाँ तो भन्ने है दूरे देश रह ठीक रहती। ये अच्छा ठीक है, अखनी चल कहुना के एगो बात कहै छु बौआ रो, जे जे होतै बकवास नहीं करिए, धाई सनी बियाह फाइनल कर। हाँ। बौआ रे एक एगो सपना है, बेटी के बियाह भ जात नीक एना से न तब दुनू प्राणी खुशी खुशी जेल जाय ले तैयारी छियो। हाँ। तू दुनू सोच बुझले ना, तोरा दुनू के वजह से रिश्ता बिगड़ी रही हो, बउआ। हमरा सबके वजह से नहीं। हम ही सब तऽ हथियारा छी, तऽ जेल जाइला तैयारी रह। कहाँ आलो अभी तक? गे अबिते होतै, अबै छै। वाह वाह वाह। नमस्कार। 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 नमस्कार नमस्कार। केना ई के हबे? ई हाँ हमर बहिन है। बहिन? बहिन बहिन। एक नंबर के भूलक्कर छथिन, ओहि दिना कनिया के मौसी कहथिन। कथियन पंचायत करे ला आयल, जे काम करे आयल छी से कर ना। हँसियो मजाक नहीं कर दैया। तो भूलक्कर जे तू का कैला कहै छी? अच्छा ठीक है, कहलिया लड़की के तऽ देखने रहियै, तब कैला फेन देखला बजेलियै या? हमर बहिन नहीं छलियै देखने, हमर बहिन कहलकै से हम देखबै, तऽ हम कहलियै चल। बड़ बढ़िया बड़ बढ़िया। सुने थे लड़की के भूत लगे है। नहीं नहीं, बाप रे बा, घास लाग गेल रहे तऽ चपेट लागि गेल रहे, आब ठीक है। चुप है, झूठ बजी हवा, रिश्ता झूठ मूठ से नहीं होई कि हमरा बहिन के भूत लगी छलिए, लेकिन आब उ सब समस्या दूर भ गेल। आगे रिंका, लड़की पसंद हो कि ना हो? हाँ भैया लड़की बड़ पसंद है। है ना? हाँ। देखियो लड़की तो देख सुन लेलिए, आब लड़की के कोनो चीज के खराबी नहीं है, आप बात विचार ओके करू ना। आगे मौसी अपना सब ये कतऽ आयल छियै? हो भैया हम बहिन छियै। बेटा सही है नहीं बुझाइया। हे भूलक्कर महाराज, है ये नीता का ये नी, यहाँ भाई के सूजन जे है नाम, कोई लड़का से बियाह कर रहे अपना बेटी के आयल छी। ए बियाह करे लागी? प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम पाती भऽ गेल छै। सबसे खीरा खा लइहे बाद में प्रणाम करे। ये बात फाइनल करू तो वो बिसरि जाती। अब की विचार बात फाइनल बुझू? हाँ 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 सब बात बुझ गेलियै। अच्छा। लड़की तो हमरा सबके एकदम पसंद है। आ कहलियै दान दहेज की देबै से बात के कनिका आब फाइनल कर देती तऽ ठीक रहली। देखियो दान दहेज ककरो कहि कऽ नहि देबै, अपने चानी पेन्है छै हौसले तऽ बेटी के देबे करब, जे जरूरत से देब। हो भैया की दहेज के बात कर छा? से लड़की बड़ सुंदर है आ सूजन कहलको से दहेज के बात नहीं करे के लागे। अच्छा ठीक है, तऽ कोनो बात न है, अपने सबके जे जुड़ते मुड़ते आ से हमरा दिल देते। होते जरूर जरूर देब। आप तऽ भेलू ना? हाँ बड़ सुंदर लड़की। देखियो देखियो लड़का के विचार कते बढ़िया है, आँय एहने घर नीमन, ओना जे जुड़तै से देत। अहाँ सब टेंशन नहीं लिअ, अहाँ सबके हम निराश नहीं करब। एकलौती बहिन है हमर, जे जुड़ते मिलते से हम अहाँ सबके देब। गे बजबही ना लड़की के, पूछी ना कुछो कुछो। ला के नाम है अहाँ के? अंशा। या बाबू के नाम? हागना। आ मम्मी के नाम? कलकतिया वाली। लड़की बड़ सुंदर है। आरो कुछ पूछा के तो पूछ लू अभी। नहीं नहीं बड़ सुंदर है। बउआ हम अपना बेटी के लागी अखनी तक सब चीज धऽ कऽ रखने छी। हाँ। जे कहबै सब चीज हम देब, लेकिन नहीं मंगलकै लड़का तऽ हमरा दुनू प्राणी के छाती चौड़ा भऽ। आइ काल्हि के जमाना में ओहन लड़का नहीं भेटी, नहीं भेटी। पुछलियै भगवान से इहे मांगै छथिन। कथी बोल छी तू? है देखिए का सबके बोली विचार केहन संस्कार है। दहेज मंगल का नहीं मंगल आ तू केहन छी? खाली दहेज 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 दहेजे लऽ के मरबी। एगो पिपही बेटा बियाह के केले तऽ ओकरो में दहेज खोजली, आ आठी भगना जेहो बियाह केलकै तऽ ओकरो में तू दहेज खोजली। कैला याद पारै छी तोरा तऽ दिन मोर मुँह में लाठी उराटि के मारि दू सार बेटी कहि के। हौ कथी फुसराहट करै छ? कहाँ कथू कहली बात ओके कऽ दही, भऽ गेलै सब चीज फाइनल। जे काम लाग छै ते काम पर ध्यान दह ना। तू ये तऽ कर ना। अच्छा अच्छा जब सब कुछ भऽ गेलै पसंदे है तब तैयारी करू। हाँ। देरी कथी के है? सुन हम सब अपने से बियाह के ओरियान करै छी। हाँ होतै होतै ठीक। माये रोबै के माय बिसरि गेल दिमाग नहीं है। ए अच्छा केना करी है बौआ है फेर बिसरि गेला। गे my वो नहीं कतऽ जाइ छै, चल ना घरे। है कोनो खोल के आदमी नहीं। हौ सब पागल साहब लड़की के my है। चलू नमस्कार। हम बियाह के ओरियान करै छी। एकर इलाज कराओ बढ़िया से, जल्दी ठीक भऽ जाए। जाय विवाह में बहुत समस्या करते। हाँ। कुछो नहीं। हाँ, साथे में रहबियो। अनसा, लड़का तो बड़ निक पकड़लो, लेकिन तोहर भैंसुर जे हो ना, जे दिमाग चाट जतो त तो पानी लावला आ पानी लगे जे भी त कहतो हम भात कहने छलियो, परेशान कर के हेबे। मजाक नहीं करब भैया। चल। आई आई आई, बुढ़वा बुढ़िया के नहीं देखै छी, कतऽ गेल ह? अरे अहाँके पता नहीं हब? कथी? अनसा के लऽ के गेलै लड़का देखऽ लागी। आई आई, पुलिस कखनो एतै आ ओकरा पकड़ि के लऽ जेतै, तब केना गेली अनसा के देखबऽ लागी? कथी पकड़ के आनतै? ओ आर कामे कहीं नहीं हेतै, नहि तऽ लऽ नहीं जेतै। आब कहाँ गेलै देख तऽ बियाह का फाइनल कऽ के जैतै आब। आई आई, जेल में जाके कन्यादान करतै? से हमरा नहीं बुझल ह। पागल कहीं के नहीं कर, कानूनो सब बुझी बेटी बियाह करते से। कानून से नहीं बुझी भैया, गलती कहीं तो ओकरा पकड़ के लए जैतै, गलती के सजाय तऽ मिलबे करतै। नहीं पुलिसो अही समाज के है, बुझला? हा, तो पुलिस नहीं बुझते जब बेटी के बियाह है, समाजे के लगे तो पुलिस है, बियाह है अपन पकड़ के ल जेते। और ही बात आके हाँ, तू ही छी अदालत, तू ही छी वकील, तोरा सब चीज मालूम हो नहीं? भागो, ये अपना तो कुछ अभी नहीं, अभी हम कानून सिखवाला दोसर के। नहीं नहीं, तोरे बुझ से ही देश विदेश हम खरीद लेली, बेटी बियाह के लेली तोरे बुझ से। मैं एके अथी त देबो कि ना? मारियो ना पानी, मारियो ना। कैला लड़ै छी भैया? यहाँ सब अपन पुलिस अइते पकड़ के लऽ जेतै, नहीं लऽ जेतै, यहाँ सबके कोन मतलब? झूठो के लड़ै छी कैला? ये अपना ही आप के रही हीरो साबित करी भागनी। कोई कर्म के नहीं मोगी, जो हमरा एको रति भेलबे नहीं करे घर में, नहीं कमा के देता और नहीं वैल्यू करे।